जय मिथिला, जय मैथिली। सब गोटाके प्रणाम करै छी। तऽ अथी एडवांसमे हैप्पी न्यू ईयर, नया सालके ढेर सारा शुभकामना अहाँ सबके। तऽ चलू, आब केक बनेनाइ चालू करै छी, ओहो सुज्जीसँ। तऽ एक कटोरी सूजी लऽ लेलहुँ हेँ, एक कटोरीसँ कम चीनी लऽ लेलहुँ हेँ। एके एके कटोरीसँ, एके रङ्ग कटोरी छलै तऽ लऽ लेलहुँ हेँ। एकरा पीस लेलहुँ हेँ मिक्सीमे। आब रिफाइन तेल लऽ लेलहुँ हेँ, जाहिमे कनि स्मेल उस्मेल नहि रहै, मतलब गन्ध उन्ध नहि रहै, से तेल लेब, जे केकमे कोनो गन्ध नहि आयत कोनो तरहके। तऽ खायवला चम्मचसँ 5 चम्मच तेल लऽ लेलहुँ हेँ, डालि देलहुँ हेँ। आर बिना खट्टाके दही लऽ लेलहुँ हेँ। जे दही बेसी खट्टा नहि हुए, से दही व्यवहार करब आ फ्रिजक नहि करब, मतलब घरमे एहिना नॉर्मल राखल रहए से। आधा कटोरी दूध डालि कऽ एकरा हम बैटर बना लेलहुँ हेँ बढ़िआँसँ, देखै छियै। आब तऽ एकरा हम ओहिमे ढारि दै छियै। हमरा ई बॉलमे, एकटा बॉल लऽ कऽ ढारि देलियै आ ओहि जारके दूधसँ बढ़िआँसँ धो कऽ ओहि बैटरमे, सूजीमे डालि दै छियै आ मिला दै छियै, जे सूजी बढ़िआँसँ आओर फुलि जेतै। एना तऽ हम पीस लेने छलहुँ हेँ, लेकिन बढ़िआँसँ फुलि जेतै, ताहि दुआरे हम मिक्स कऽ देलियै। आब एकरा झाँपि कऽ साइडमे राखि दै छियै, जे आओर सूजी बढ़िआँसँ फुलि जेतै। ताबे गैसपर एकटा मोट पेनवला लोहिया बैसा देलियै। लोहिया बैसा कऽ गैस तेजसँ कऽ कऽ चढ़ा देलियै, जे गरम हेतै, प्री हीट हेतै बढ़िआँसँ। तऽ आब एकटा बाटी लऽ लेलहुँ हँ एलमुनियमके। ओहिमे चारू तरफ रिफाइन तेल लगा दै छियै। जे तेल केकमे डालल जाए, सएह तेल हम लगा दै छियै चारू तरफ। आर अहाँके बटर पेपर लगा दै छियै। अहाँके पास बस यदि बटर पेपर नहि हुए तऽ सेम तेल, सेम अथी हिसाबसँ तेल लगा कऽ मैदा चारू तरफसँ छीट कऽ आ जे एक्स्ट्रा मैदा रहए से हटा देबै। आ ओहिमे तहन बनेबै तऽ आसानीसँ केक निकलि जायत। आब देखियौ, 5 मिनट भऽ गेल, ईसभ तैयारी भऽ गेल, तऽ सूजी फुलि गेलै बढ़िआँसँ। आरो एक पिञ्च नमक डालि देलियै, बेसी नहि, एक पिञ्च मात्र डालि कऽ आरो कोको पाउडर डालि देलियै। अहाँके यदि कोको पाउडर नहि डालबाक हुए तऽ स्किप कऽ सकै छियै। एहिठाम अहाँके यदि टूटी फूटी, कोनो ड्राइ फ्रूट डालबाक हैत तऽ सेहो डालि सकै छियै। ओहिना केक बना सकै छियै। कनि वनीला एसेंस छलै हमरा पास तऽ डालि देलियै। अहाँके पास यदि नहि हुए तऽ अहाँ इलायचीके पाउडर बना लेब आ से डालि देबै ओहिके जगहपर। बढ़िआँ अथी खुशबू आयत केकसँ। आब कनि चोको चिप्स छलै, सेहो हम डालि देलहुँ हँ। बेकिंग पाउडर, बेकिंग सोडा दुनू डालि कऽ मिक्स कऽ दै छी। अहाँके पास यदि बेकिंग पाउडर, बेकिंग सोडा नहि हुए तऽ अहाँ इनोके जे हरियरका पाउच अबै छै ने या ब्लूवला, जे कोनो भेटए, से पाउच आनि कऽ एकटा डालि सकै छी। आरामसँ केक बनि जायत। घरके रखल सामानसँ कोनो नहि ताम झाम छै केक बनबैमे। अहाँ चाहब तऽ बच्चाके बर्थडेयोपर बना सकै छी। तऽ देखियौ, केक टिनमे हम बैटर सभटा ढारि देलियै आ कनि ड्राइ फ्रूटसँ, मतलब अखरोटके अथी क्रश कऽ कऽ हम डालि देलियै ऊपरसँ, जे देखैमे सुन्दर लगतै, सजा देलियै। आब देखियौ, कढ़ाही प्री हीट भऽ गेल अछि, मतलब लोहिया। तऽ आब ओहिमे एकटा स्टैंड बैसा देलियै आर केक टिन बैसा दै छियै। बैसा कऽ तहन अथी अढ़ियासँ, गमलासँ झाँपि दै छियै बढ़िआँसँ, जे कतहुसँ अथी नहि निकलतै। तब आब देखियौ, 45 मिनटके बाद हम केक चेक करै छी। बीच बीचमे खोलि खोलि कऽ नहि देखबै, नहि तऽ केक खराब भऽ जायत, बैसि जायत। आब एकरा 10 मिनट ठण्डा होइ लए छोड़ि दै छियै। ई वीडियो रिकॉर्ड करैमे हमरा बहुत असुविधा भेल छलै, कारण जे आइ 31 दिसम्बर छियै ने, तऽ बगलमे गाना चलि रहल छै, तऽ कनि बहुत आवाजो अहाँ सबके जाइत हैत, डिस्टर्ब होइत हैत। तऽ देखियौ, आब केक ठण्डा गेल अछि। आब चलू, काटि लै छी एकरा। तऽ अहूँ सब जरूरसँ अपना बच्चा लए बनायब। आ यदि वीडियो, देखियौ कते सुन्दर केक बनि कऽ तैयार अछि। यदि अहाँ सबके हमर वीडियो कनिको नीक लागए तऽ प्लीज, एकटा रिक्वेस्ट अछि, लाइक, सब्सक्राइब जरूरसँ करब। Thank you.